अरे ठंडी के महीना दहिया कापे थर थर, ठंडी के महीना दहिया कापे थर थर, आ बदन में गर्मी आने खातिर मछली लवलक बर, बदन में गर्मी आने खातिर मछली लवलक बर। कहते कहते बड़ ठंडा लगे, थर थर देह कापे है। ताहि दुआरे हमर घरवला कहलखिन कि मछली खाओ तऽ अहाँके बदन में कहूँ गर्मी आयत, तऽ मछली बेचारा आनि देलखिन हमर बोर। आँय आ देखै छह अपने निकलि गेलखिन हँ, कहलखिन हँ कनि पुआर लऽ कऽ अबै छी, कियाकि चौकी पर जे बिछा देबै तऽ ओते ठंडा नहि लागत, गरम लागत तरसँ, से जेम्हरे जाइ है तेम्हरे चिपकि जाइ है। आ हमर मछलियो बनि गेलै, लेकिन मर्दबा अखन तक नहि एलै हँ, आब की करू। लेकिन एगो बात छै, मछली जे बनेलियै यऽ कनि दोस्तीनीके जे दऽ अबितियै, कियाकि ओ बेचारी जे कुछो भी बनबै छै तऽ हमरा बिना देले नहि खाइ छै, आ हम जे नहि देबै तऽ की सोचतै कि दोस्तीनी मछली अकेले अकेले बना कऽ खा लेलकै। एक काम करै छी, किया हम सुनू उलहन पड़ता दऽ अयबै, हँ निकालि लै छी दूगो पीस आ दोस्तिनियोके दऽ अबै छी मछली, हम बेचारी नाम लेतै। ओनाहि तऽ कुछो भी बनबै ओ तऽ हमरो दै है ने, तऽ दुनू तरफ से दोस्तीमे चलै छी कि एक तरफ से थोड़ी ने कतौ कुछो होइ छै। हँ बड़ नीक है बेचारी, कोनो भी चीज रहल तऽ हमरा बगैर देने नहि खाइत रहै है, जब तक आहा जब तक हमरा नहि दे तब तक नहि खाइ। लेकिन देखऽमे जे लगे मछली बड़ सुन्दर बनलै यऽ, हँ जे जे खेतै से मछलीके नाम लेतै, कहतै हँ कते नीक बनेलकै हँ। ले रह तू चढ़ले, गरम रहतै तब तक, कियाकि अयतै तऽ गरमे गरमे ने हुनका खिएबै। तब खत कहै तऽ हम दऽ के अबै छियै कटोरी। हू ठंडो लगैए, ठंडीमे उठऽके कोनो कामके मन नहि करै है, करऽके मन करै है जैते। ते बलमुआ हमर एरी से चूल्ही के देलकै फोर, रात बलमुआ हमर एरी से चूल्ही के देलकै फोर, कुछो बोलै छी तू हमरा दहिया के दै छै तोर, कुछो बोलै छी तू हमरा दहिया के दै छै तोर, राते बलमुआ हमर एरी से चूल्ही के देलकै फोर, राते बलमुआ हमर एरी से चूल्ही के देलकै फोर। बाप रे बा, एहन कहीं गुस्सा भेलैया? आ जब कनको कुछो होइ छै तऽ चूल्ही फोड़े लगै छै कि डेकची फोड़े लगै छै? आ एते दर दुनिया में मर्दाबा नहीं है, मगर हमरा मर्दाबा लेखन कोई नहीं है। की करिए, भोरे भोरे हमरा खाना बनावे के छै, खाना केना बनैए, चूल्हिए फोड़ि देलकै। एहनो कहीं गोस्सा पित्ता वाला मरद भेलैया। ये दोस्तीनी। कते दिन झेलिए। बुझ की करै छी भोरे भोरे? दोस्तीनी ये। हाथ में, हाथ में माइक लागल या की करू, पूरा हाथ देह में लगा माटी देब लागल हमरा। है। ये दोस्तीनी एते तामस पित्त वाला हमर घर वाला छै, से राति में जे सब्जी बनेलियन में कनका नून बेसी पड़ि गेलै, से चूल्ही के मारि से फोड़ि देलकै। बुझ आ हम जब बोललियै तऽ एहन मुक्का ने हमरा मारलक से हमरा पता गेल। छी, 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 केहन बात बजै दोस्तीनी? ये बहिन की कहू, मरद मुरार रहिते तऽ नहि बोलती, अहाँ हमर दोस्तीनी छी तिया बोल दै छी। की कहू दुख के हाल अहाँके हम। तामस पीत वाला अहाँके घर वाला है ये। बाबा। लेकिन बेचारा हमर घर वाला तऽ बड नीक, बड्ड मानै छै हमरा, बड्ड मानै छै ये। की कहै छी, जखने जे कहियो से आनि दै छथि बेचारा। हँ देखियौ, देखै छियै हे मछली हमरा आनि देलकै। किया किया के कहैत रहै अहाँके ठंडा बड्ड लगै है, से हम अंडा रे मछली रे मीट रे खाइत रहू तऽ गर्मी रहत देहमे, तहि लए हमरा मछली आनि देलखिन। हम इएह मछली बनेलियै ने तऽ कहलियै कनि दोस्तीनी ला लऽ कऽ जाइ छियै, दोस्तीनियो हमर खा लेतै। लिअ ने, देखियौ ने मछली। एहन ठंडी के मौसम में एगो स्वेटर ला कहै छै से तऽ आनिए नहि दे है बजर खसुआ हमरा। बाप रे बाप, आ मांस मछली ला के देतै? बुझ काग लेखन मर्राइत रहै छै मर्दाबा चौबीसो घंटा। से वाला बात छै। तऽ? आ हम जे रातिमे कनि कहि देलियै कि हमरा हे अंदर से चौकी में तर में से लगे जेना कनि हवा जेना मारे छै, तऽ की केलखिन हँ भोरे भोरे उठि के गेलखिन पुआर लबे कि हँ चौकी पर जे राखि देबै, ऊपर से गद्दा बिछेबै तऽ एकदम गरम लागत। जे कहै छी ये दोस्तीनी, गरमो लागत आ सुतबै तऽ गुज गुज करत। ई लिअ मछली राखू, हमर ओतऽ कढ़ाई में का मछली उघारे हा जाइ छी हम। लिअ। अच्छा ठीक। अपनो खा लेबै, सैयो के खिया देब। हाँ तऽ की करबै, नीक नीक खाय ला तऽ मन चटपटेबे करै छै मर्दाबा के। अच्छा। आ मगर लाइत नहि। ठीक छै, चलै छी हम, आबैत रहब। हाँ, आबि जायब। कते नीक हमर दोस्ती नी छै। देखी हमर दोस्तीनी कोनो चीज जे बनबै छै तऽ दौड़ल दौड़ल हमरा दे जाइ छै। दोस्तीनी तऽ हमरा लेखन होइ, कहियो हमरा सबके झगड़ा लड़ाइ होतै दुनू दोस्तीनीमे? आर हिल मिल कऽ रहबै दुनू दोस्तीनी। धऽ दै छै मछलीके आ चूल्हे माटी लगा लै छै, लेली भात बना लेबै, मछली भात दुनू प्राणी खा लेबै। कहलो मुखिया चस्कल। हाँ सरपंच बाबू घसकल। कहली कनी फाइल पर का साइन कऽ दियौ, अगाड़ी और पिछाड़ी। अच्छा। हाँ। लाउ, कऽ दै छियै। कऽ दियौ साइन, बढ़िया से कऽ दियौ कनी। अरे लिखू। बढ़िया से करबै। जा जा जा, ई की केलियै? क पर अंशुवार छोड़ि देलियै। आइये 6 महीना अहाँ कोचिंग पढ़लियै सिग्नेचर सीखे खातिर, अखन तक अहाँके सही से साइनो नहि करे आबे है, आँय? अरे वएह क पर जे अंशुवार छोड़ि देबै तऽ कन केना होतै? अरे वएह ने दिक्कत छै, क पर अंशे बार हमरा से छूट जाइ छै। हाँ। यहाँ भूल जाइ छियै। क यहाँ पर नहि अंशुवार छूट जाइ है, लेकिन मांग में सेनुर केना नहि छूटै है? आइये अहाँके स्याँ जब छोड़ि के चलि गेल है तऽ किया मांग में सेनुर करै छियै? केकरा नाम से मांग में सेनुर करै छियै? एकटा गाना नहि सुनै छियै, करू केकरा पर शौक सिंगार की भतार हमर बाहरे बा। अहाँके स्याँ तऽ बाहरो नहि है। जहिया इलेक्शन में जितलियै, अहाँके स्याँ छोड़ि के चलि गेल हमेशा हमेशा के लिए। मुखिया है। हाँ। हम तऽ कहै छी कि हमहूँ राँड़ मौसमात छी, अहूँके स्याँ छोड़ि देने, किया नहि दुनू गोटा शादी बियाह कऽ लेती? जा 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 जा, केहन बात करै छै सरपंच घसकल बाबू, आँय? अखन इलेक्शन हमरा माथा पर छै आ अहाँ से जे हम शादी बियाह कऽ लेबै आ जनता से जे हम वोट मांगे ला जेबै तऽ जनता हमरा की कहतै? उर्री ढर्री आबि गेलै वोट मांगे ला। अहाँ चाहै छियै कि हमरा पब्लिक कहै कि उर्री ढर्री? आँय? से तऽ हम नहि चाहै छियै कर। अरे जे भी होतै इलेक्शन के बाद होतै। अच्छा। अखन जेना तालमेल छियै ओनाही रहे दियौ। अखन अहाँ शादी बियाह के बात नहि करू। ठीक छै। समझलियै? समझ गेलियै, समझ गेलियै। हाँ। तालमेल तऽ रहबे करतै, लेकिन दिन के तऽ अहाँ तऽ चलि आबै छी साइन कराबै लए, लेकिन राति के नहि ने कऽ पबै छियै। अरे सेहे दिक्कत भऽ जाइ है। अहाँ तऽ एबो करै छी तऽ लोक सब हमरा पूछैत रहै कि सरपंच बाबू कतऽ जाइ छियै, तऽ हम कहै छी मुखिया से साइन कराबै जाइ छियै। अरे तऽ अहाँके साइने न करवावे के है तऽ साइन कखुनतो भऽ जेतै, लेकिन ई बात हमरा समझ नहि एलै, ई कोन फाइल पर अहाँ साइन करवा रहल छियै? अरे उहे फूलचनवा वाला केस छै, जे ओकर आड़ि छाटि नहि लेने रहै, ओहिके चलते कपर फोड़ी भेल रहे, केस फदारी भेल रहे। अच्छा। उहे केस वाला फाइल छै, ओ फाइल के आगे बढ़ावे के छै। ओ तऽ कहलियै कि घूस घास देलकै है कि नहि, केना ई मंगनीये में साइन हो रहल छै? देलकै ने, 7000 रुपया देलकै। 7000? हाँ हाँ। तऽ फेर हमर कमीशन कतऽ गेलै? अरे ओहि लए अहाँ चिंता किया करै छी, अहाँके अकाउंटे पर भेज देब अहाँके कमीशन। अच्छा ठीक छै। भऽ गेलै। जेना अहाँ करू ओनाही होतै, भऽ गेलै। ठीक छै मुखिया, तऽ चलै छी। अच्छा ठीक छै। चलै छी हम। ओह, एमो बाबू के फोन छै। हाँ एमो बाबू, I love you, I love you. अरे अहाँ टेंशन नहि करू, अखन ते हम पहुँच जेबै। हाँ कनी एगो साइन करे के छलै है। अरे अहाँ की बात करै छी, जएह कलर के अहाँ साड़ी कहले छलियै पहने ला, वएह कलर के साड़ी हम पहन के आबि रहल छी। अरे टेंशन नहि करू, हम जस्ट पहुँच।